नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी, अखन हम धनुषा धाम वार्ड नंबर 3 लग में उपस्थित छी, जाहिठाम देख सकै छी अपने सब जे एहिठाम पाछा में भेड़ा के गोठ जे छै से बनाओल गेल छै। एहिठाम भेड़ा जे छै से इनका सबके बाबे दादा जे छै से पुरखौली पेशा कहल जा सकै छै, किएक तऽ अखनो तक जे छै हिनका सबके निरन्तरता देने छथिन। तऽ एतेक भेड़ा छै, हिनका सबके केना कऽ कऽ जे छै से व्यवस्थापन केने छथिन, कोना कऽ कऽ जे छै से एकरा सबके सहियार करै छनि, सरकारसँ केहन प्रकारके हिनका सबके जे छै से अनुदान भेट रहल छै, किएक तऽ बहुत एहन पेशा छै जे पुरखौली पेशा सब जे आदमी विस्थापित भऽ चुकल छै। जेना कुम्हार जातिके पेशाके लऽ लिअ, जे आबके पीढ़ी सब करहे नहि चाहै छै, किएक तऽ बेनिफिट ओहिमे नहि छै। तेना एहि भेड़ा सबके देख सकै छी जे एहिठाम राखल गेल छै, तऽ ओ स्वाभाविक छै जाहिसँ अगर हिनका सबके जेना होबक चाही, जेना मशीन काटबाक जे हिनका सबके होबऽके चाही, किएक तऽ तेहन प्रकारसँ जे हिनका सबके सुविधा नहि छनि, तऽ ओहि अनुसारसँ की करै छै जे अहाँके हिनका सबके कनिक दिक्कत छै। लेकिन आब की छै हिनका सबके समस्या खास कऽ कऽ से हमसब एहिठाम बातचीत करब, जे विशेष जे ई भेड़ाके पोसने छथिन हुनकेसँ बातचीत करैके प्रयास करबनि, किएक तऽ जे अपना सबके मिथिलामे खास कऽ कऽ कहल जाइ छै, ओना समग्रमे जे ई भेड़ाके रुइआ लऽ कऽ हरेक पूजा पाठमे जे छै से हम अहाँ पूजा बैसै छी, आसन होइ अथवा कोनो भी चीजमे घरके काज होइ छै, तऽ ओहिमे ई रुइआके आवश्यकता पड़ै छै, जरूरी पड़ै छै। लेकिन एहिठाम विशेष जानकारी लेब हिनका सब सङ्गे जे हिनका सबके वार्षिक आमदनी केना अबै छनि आ केना एकरा सबके राखल जाइ छै। तऽ विशेष भेड़ाके बारेमे जानकारी लेबाक लेल जे भेड़ाके मालिक छथिन हुनकासँ हमसब बातचीत करबनि। जी, हमर नाम नरेश राउत भेल, हंसपुर नगरपालिका घर भेल, वार्ड नंबर 3 में। हमसब भेड़ा सब दिनसँ पालि रहल छी, बबे दादा पालीसँ पलाइ भेड़ा सब रखने है। नहि हम एकरा सबके चरी चराइ ओहिना घुमाए फिराके चरबै छी, राखला तऽ घरे पर छी। अखनी दर दबाइ फन्ना चिन्ना जे करैके होतै, जते जानकारी ओ सब हमसब करिते रहै छियै। सुइया तुइया लगबिते रहली, कीड़ाके दबाइ सब खिएबे केली, प्लसमे हाकिमो सब सहयोग दै छै। ओहिसँ टाइम टाइमपर अबै हइ, वैक्सीन उक्सीन लगा देलक, बेराम पड़ै हइ तऽ आबिकऽ उपचारो कऽ दै हइ। जेना हम कि 3 महीना तक लए भेड़ी सबके बीमारी पकड़ने रहि गेलै ने, पी पी आर वला एकटा पासरो चुरोला जे कहै छै, सेहो दुनू संयुक्ते रोग रहै पकड़ने। बहुत क्षतियो भऽ गेल हमरा, 40-45 गो तक लए भेड़ियो मरि गेलै। ओहिमे हाकिमो सब अयलै, दर दबाइ देलकै, उपचार भेलै तऽ, लेकिन कंट्रोल भऽ गेलै, अखन कंट्रोल हइ। केना मैनेज फेर करै छी एकरा सबके खर्च बर्च, खानाइ पिनाइ? खेनाइ पिनाइ सर एकरा सबके चराइएके रखै छी, कोनो दाना उना जे कहबै से नहि खियाबै छै, नहि सम्भव होइ हइ। एकरासँ की इनकम, कथी सब बनबै छी? एकरा सबके इनकम हइ आ मोल काम लगै हइ, रुइयाँ तऽ कामे नहि लगै हइ। की लागी तऽ रुइयाँ ओ केश लऽ कऽ, छुरा लऽ कऽ कटै छै तऽ कोनो छोट निकलै, कोनो नमहर निकलै, तऽ ओ मशीनमे काम नहि लगै, ताहि दुआरे फेकाइए जाइ हइ। बिनऽवला आदमी सब जे पहिले छलै से आब नहि बिनै हइ। आब हमरा सबके अपने यूज करऽ पड़तै, तऽ आब अपना करऽके लागि साधन नहि हइ, ओहिके लागि मशीन चाही, कैँचा चाही केश काटऽ लागि, तभी सम्भव भऽ सकतै। अखन एकर रुइयाँ काम नहि लागि रहल हइ। एहिसँ कतेक इनपुट भऽ जाइ छै, मतलब सालके कतेक एहिसँ फायदा? सालके अपनेके 100 भेड़ीमे लगभग 20 लाख 25 लाख आमदनी सालके निकलि जाइ हइ। आ नहि ओहिमे कहीं बीमारी उमारी लागि गेलै तब तऽ चौपट हइ, तब तऽ नौकरोके मेंटेनेंस करऽ लागि भारी भऽ गेल। कते आदमी रखै छी नौकर? अपनेके 100 मालमे 3 गो नौकर रहैए। हमर नाम लाल बिहारी राउत भेलै। लाल बिहारी जी, ई कतेक अखन अहाँके लगमे भेड़ा छै? भेड़ा, हँ, एहिमे 175 छै सब। केना एकरा सबके अहाँ रखै छी, केना एकरा सबके सोहियार करै छी? एकरा सब गोरा देखियौ, दूटा स्टाफ है, एकटा बचबा है, एकटा अपने छियै। सब गोरा मतलब मिल के एहिमे जे है से मतलब लागल रहै छियै। आ भेड़ीमे से जेतै सब नेड़ी तेड़ी बहारबै, खड़ेबै, मल गुआ गदोस, ओकरा जे है से मतलब अपना कार्यक्रमसँ हिसाबसँ रखै छियै, टाइम टेबुलसँ चराबै छियै, दबाइ बीरो दै छियै, कीड़ाके दबाइ दै छियै, नून खियाबै छियै। एकरा खुले ठाममे रखै छी एकरा सबके? नहि, सब ठमन रहै, मतलब घर पर घरमे रहै, घर पर घरमे रहै है। आ बाहर बारिश काल खतम भऽ जाइ है तऽ मतलब जे है से एनाहिते खुला जंगलमे लगेली, बरंडा लगेली, धनुषा लेली। फेर आब एक महीना बाद, 15 दिनके बाद आब घर पर चलि आयल तऽ फेर घरमे रहलक। मतलब ठाउँ चेंज करैत रहलै, मतलब एहि ठाउँ महीनामे चेंज एहिठाम तऽ आओर महीनामे दोसर ठाम। हँ, ठाउँ चेंज। एकरा सबके की कहै छै, कथी इनपुट छै, अहाँ सबके कतेक फायदा भऽ जाइ छै सलियाना? फायदा हमरा सबके इएह छै, मतलब जे है से ऊन तऽ बर्बादे भऽ जाइ छै। जे कमल बनाबऽवला ऊन छै ओ बर्बादे भऽ जाइ है। रहि गेलै आ कारण किया बर्बाद भऽ जाइ छै, की छै? मतलब एहिके उपलब्ध नहि छै, हमरा सबके मशीन नहि है बिनऽवला, नहि कोइ कीनऽवला आदमी अबै छै, नहि कोनो एकर फैक्ट्री छै, ताहि लऽ कऽ मतलब बर्बाद भऽ रहल छै। नहि तऽ बाहर सेल नहि भऽ रहल छै? नहि भऽ रहल छै। एहिमे तऽ अहाँके कोट पैंट सब कोटो बन सकैए, टोपी बन सकैए, झोरा बैग बन सकैए, कमर बन सकैए, बहुत किसिममे बनै। लेकिन ओहि तरीकासँ उपयोग नहि होइ छै, तऽ फेर अहाँके एकरा विदेशी इम्पोर्ट ब्लैंकेट सब चललै ने, जकर उपलब्धो कनि कम छै, आदमी मतलब एकर सेलिंग नहि। अखनो पूजा पाठमे तऽ एकरे रुइके पूजा जरूरत। पाठमे रुइ काम लगे है, कनि मनि घर बैठ लगल, कोइ 200 400 500 देलक, अते रुइया देली, अपन काम के लगी। अहाँ लगमे एखन कते एवेलेबल छै ई भेड़ा भेड़ी? भेड़ा भेड़ी तखनी मतलब अहाँके 175 है। एहिमे अहाँके करीब करीब अहाँके एक बेरमे केस कटै छै तऽ 40 45 50 किलो तक होइ है। 3 बेर केस कटै छै सालमे, तऽ 3 बेर। कथी लऽ कऽ, ब्लेड लऽ कऽ कटै छै? आँय? ब्लेडसँ कटै छै, कथीसँ कटै छै? हँसुआ छै देखलकै सरसँ। ए तऽ एकरा सबके मतलब खर्चा अहाँ सबके, जैसे कि घर एकरा से खुआ मतलब मैनेज केलाके बादमे घर परिवार चलि जाइ छै? चलि जाइ छै। कतेक सालसँ ई पेशामे लागल छी? ई हमरा करीब हमर जन्म करम नहि रहै तहियासँ हमर बाबुए पालै छै। बाबुए पालै छै? पालै छै। हमरा बीचमे छै तऽ मध्य प्रदेशके भूमि व्यवस्था तथा कृषि मन्त्रालयके सचिव छथिन। हुनका हमसभ जे अखन हमरा सबके साथमे छथि एहिठाम जे धनुषा धामके भेड़ा सबके देख सकै छी, पाछाँ बैकग्राउंडमे छनि एहिठाम जे भागसँ जुड़ि गेलखिन हँ, तऽ हिनकासँ बातचीत करबनि। अपनेके सर स्वागत छै। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। इनका सबके जेना अखन देख रहल छी जे पहिनेसँ अखन जेनाकि पशु पंछी सबमे आदमीके पहिने एकटा जे जागरूकता छलै ओहि अनुसार से किछु कम भऽ चुकल छै। हुनका सबके खाना पीना अथवा राखबाक व्यवस्था सब नहि मिल रहल छै, पेशामे लागि रहल छै तिनका सबके। तऽ अखन जेना इनका सबके एतेक भेड़ी छै, तऽ ई भेड़ा भेड़ी छै, तऽ केना कऽ इनका सबके व्यवस्थापनके लेल की सोचने छी अपने? सबसँ पहिल बात तऽ अपनेके हम धन्यवाद देबय चाहै छी कि अपनेके मीडिया मार्फत मध्य प्रदेशके जे है से जनमानस सब, किसान वर्ग जे है से हमरा बुझाइ पहिल बेर कोनो एकटा इश्यूपर मन्त्रालयके भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मन्त्रालयके सचिवके हैसियतसँ हम किछु हुनका सबके बता पा रहल छी। हमरा बहुत खुशी लागि रहल अइ। अपनेके जिज्ञासामे एकटा बात छलनि कि हिनका सबके जे अवेयरनेस जे छै, जनचेतना छै, एहिमे पहिलेसँ भी कमी आबैके एकटा अवस्था अपने कहल गेलै ने। एहिमे हम एकेटा बात की कहब जे परम्परागत रूपसँ अपनेके जे पशुपालनके जे एकटा तरीका छै, ओ जे छै से अपनेके खासे अपना सबके यहाँ किछु परिवर्तन नहि भऽ सकैके कारण हमसब जे है से सो सो अवस्थामे रहि गेलहुँ कि हमसब एकटा उत्सुकतोमे नहि गेलहुँ कि एकरा हम नीक केना करि सकै छी। एहि अवस्थामे हम एकटा चीज इहो कहऽ चाहब कि राज्य संयंत्र प्रणालीके भी कहीं ने कहीं दोष तऽ भऽ सकै छै, हेबेटा करतै। कथी लए तऽ नीक रहै छै एहिके मतलब सब नीक केने छै, खराब होइ छै एहिके मतलब छै सब खराब केने छै, ओ तऽ प्रश्ने छै, बुझल गेलै। तऽ एकटा अपनेके आ दोसर चीज की छै, जेना भेड़ाके केसमे अखन गप कयल गेलैए, अपनेके व्यवसायीकरणके जे है से एकटा जब जखन माहौल भेलै देशमे तऽ ओहनमे अपनेके जे ई एकटा पुरखौली पेशा कहै छै आ अपनेके इथनिक प्रोफेशन कहै छै, जे जात जातिसँ सम्बन्धित पेशा छै ने, ई सब अपनेके ओझेल पड़ि गेलै, ई वास्तविकता छै। कैला तऽ हमसब तऽ व्यावसायिकताके देखऽ लगलियै, मुदा अपनेके रैथानिक पेशा छै, अपनेके पुरखौली पेशा छै, कोनो जातीय पेशा छै, बुझल गेलै ने, ई सब वास्तवमे ओझेलमे पड़ि गेलै। यहीके कारण अपनेके हिनका सबके अवेयरनेसके लेवल जे छै से आओर नीचा चलि गेलै। कथी लागी तऽ ई सब एक हिसाबसँ सोशियली डाउन ट्रोडन किसान भऽ गेलन। मुदा हमसब अब की चाहै छियै कि हमसब हिनका सबके फेरसँ उत्थान करी, जे हमरा सबके अपन एकटा कथी कहल जेतै जे रैथाने जे पशुपालन छै, हुनका सबके वही सिस्टममे राखिके हमसभ जे हइ से मॉडर्नाइज कते हद तक मॉडर्नाइज करबै तऽ नीक रहतै नहि। पुरखौली पेशाके बचाव करनाइ बहुत जादा जरूरी छै। जे ई पेशामे जुड़ल छथिन, हिनका सबके बाबा दादा ई पेशामे जुड़ल छथिन, लेकिन आब हिनका सबके अगर सुविधा अगर नहि भेटै तऽ इहो सब ई पेशासँ जे गुमराह वञ्चित भऽ जेथिन। गुमराह भऽ जेथिन हिनका सबके। गुमराह फेर भऽ जेथिन। आ दोसर चीज अपनेके छै मैडम, देखल जाउ कि जेना भेड़ा पालै छथिन, हिनका यदि बकरी देबै पालै लागी तऽ ई सब फेल हो जेतै। कैला तऽ हिनका सबके एकटा ज्ञान छै जे परम्परागत ज्ञान छै, ई सब पुरखो पुरखासँ ज्ञान छथिन अर्जित कयले। तऽ राज्यके हमरा सबके एकटा दायित्व रहै छै कि हमसब अपनेके हिनका सबके ओहि ज्ञानके सम्मान करी आ आओर अगाडि बढ़ाइ। एहि मामलामे भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय अब चालू आर्थिक वर्षके कार्यक्रममे अपनेके हिनका सबके अब खोरमे किनका अनुदान देल जा सकै छै कि दवाइ दारू किछु देल जा सकै छै कि ऊन काटऽवला कोनो साधन हमसब दऽ सकै छियै कि, है ने? एहन कार्यक्रम सब सही देखल जाय, लेकिन हमरा बुझाइ ओहूसँ नहि पुगतै। हिनका सबके तालीमो देबे पड़लै, हिनका सबके बताबे टा पड़तै। बाजार जे छै, लोकल बाजार जे हमरा अपनेके मधेशमे चाहे धनुषा जिलामे अइ, एकरा नेशनल बाजार से, राष्ट्रीय बाजार से जोड़े पड़तै। हिनका सबके जब तक 2 पैसा कैश नहि एतै, कथी लागि इहो सब चेंज होबे चाहतन? तऽ मंत्रालय अपनेके ई सब बात पर ध्यान दैत अगला सालके प्लानिंग तऽ हमसब बहुत मेटिकुलसली करबै। आ एकटा चीज आओर बता दी, अखने अपने सबके छलफलके क्रममे ही देखल जाय, आब ई सब जे है से ई मतलब सेमी नोमेडिक टाइपके छथिन, माने घुमन्ता टाइपके, एके दू लोकेशन जाइ छथिन वर्षमे, घूम घाम करै छथिन। अब समस्या भऽ गेलै कि खोर केहन देबै? तऽ हमसब चाहै छियै कि एहन एकटा खोरके तरीका अपनायल जाय जे अपनेके ई सब कतौ 1 महीना रहतन तऽ ओहि खोरके ओ टेंट टाइपके, लेकिन ओहिमे हरेक सुविधा वाला, ओहिमे अपनेके खिड़की रहतै, केवाड़ रहतै, है ने, एहन टाइपके दी। ओ 1 महीना बाद, 2 महीना बाद जे ओहि लोकेशन से जेतन तऽ ओकरा बढ़िआँसँ बनल बान्हि कऽ आ फेर दोसर लोकेशनमे लऽ जेतन। हमसब इहो मॉडल देखै चाहै छियै। आओर अपनेके जेना किछु कैरेबियन कंट्री छै, जेना केन्या छै, जेना अपनेके युगांडा मॉडल कयले छै, हमसब ओहो अध्ययन करैत हमरा सबके परिस्थितिमे कतेक सेट भऽ सकै छै सब चीज, हमसब तहू पर विचार करबै आ आगामी कार्यक्रम हिनका सबके लेल लाबबै। बहुत बहुत धन्यवाद जी, अपने। धन्यवाद। तहिना हमसब जे भेड़ा पोसने छथिन मालिक, हुनकरसँ बातचीत केलहुँ। एहिठाम हमसब कृषि मंत्रालयके सचिवसँ सेहो बातचीत केलहुँ, लेकिन एहिठाम समस्या की देखल गेल छै, हिनका सबके बहुत ज्यादा समस्या छनि। हिनका सबके मशीन नहि भेलाके कारणसँ ब्लेडसँ जे छै से ई सब केश कटै छथिन, तऽ ओ केश जे छै से हिनका सबके उपयोग नहि होइ छै। जहियासँ विदेशी ब्लैंकेट सब जे छै से आबऽ लगलैए, ओहि कारणसँ हिनका सबके जे छै पेशा धरापमे आओर चलि चलि गेल छै। ई सब एतेक मेहनत करै छथिन, 9-9 महीना हरेक ठाममे जे छै से एकटा घुमाओल जाइ छै, तत्पश्चात जाकऽ जे छै से हिनका सबके सालके आमदनी कनिक मनिक चलि आयल, लेकिन ओहि प्रकारसँ हिनका सबके आमदनी नहि भेल। एहिपर सरकारवला सङ्गे हम निकायसँ हमसब सेहो बातचीत केलहुँ। ओसब हिनका सबके लेल किछु व्यवस्था जे छै से मिलाबऽके प्रयास करथिन अगिला बजटमे। आ वास्तवमे हिनका सबके जरूरी छनि, जब एतेक मेहनत ई सब करै छथिन तऽ हिनका सबके मशीन उपलब्ध करा देबाक चाही, हिनका सबके जे छै से टेंट सबके व्यवस्था कऽ देबाक चाही, आ ओहि प्रकारसँ जे छै से ई सब हिनको सबके मनोबल बढ़तनि तऽ अपना पेशाके निरन्तरता देथिन। अखनके लेल हम विदा लेब, नमस्कार।